नहीं नहीं नीचा रख हाथ में हम कीली ठोक दे रख रख ठोक दे छो गोर लगै छै गोर गोर लगै छै अपने बा हैं ई टुटलाहा रखने टुटलाहा रखने ले लगे गई ले ला बाप जे देने छलो हा ले ले माथ पर राख माथ पर राख घर के एकदम से कबाड़ा बना के रखने हे गए मोगी गए हे मरियो जो ना हैं हमर बेटा के पिंड छोड़ ना तू हैं बाप रे बाप एक राति घर में घुसलो हा झाड़ू नहीं लगबै छी हूँ गई भरि दिन बैस कऽ कथी करै छी मोबाइल पर जे छै कथी देखैत रहै छी मोबाइल छै जे मोबाइल देखै छी मोबाइल नहि छौ मोबाइल नहि छौ खोजि कऽ निकालि दियौ खोजि कऽ निकालि दियौ खोजि कऽ निकालि दियौ हैं ऐ की भेलै ऐ ए ई टुटलाहा ई ई रखने छै कहिया से कहलियै एकरा फेंकऽ के लेल हैं बुढ़वा रे पूरा घर के कबाड़ा बना के रखने जहिया से आयल हमर घर जे छै ने नरक बनि गेल अछि गाय के थरी में गोबर जे छै गिरल उ साइड नहि कऽ सकै छै तो ए, ई किया छै? एकर बाप एतै खैर खरे हँ कहलियै रहए। एकर माय एतै एकर मरलाहा खानदान एतै ना। ओ साफ करतै हँ घर से लऽ कऽ बाहर तक तऽ हमही करै छी के करै छै काज बुझियौ बाप रे घर से बाहर तक की करै तू छै नहि करबै तऽ हम कऽ के देबौ तोरा नहि नहि हम सब बैठ कऽ खाइ छी बनबै छी हम सब बैठ कऽ बुढ़वा खाइ छी। कह बुढ़वा कहै छियौ ने भौंक पता तू शांत से रह अगे तू हट ना तू हट ने एकरा आइ रे रे तोरा से मच्छरो नहीं मरऽ वाला छै उज माज नहीं कर अगे घर के बन के तू नहीं करबै तऽ के हम कऽ देबौ तोरा बाप के नौकर छियौ है दिमाग नहीं काज करै छौ की केलिए ना अग्नि दलान पर से गाय के सानी लगा के जकरा घर में पुतोह रहतै तकर अंगना घर एना रहतै अखनो दू चोत गोबर रखल छियो तऽ तू कहै छै हम थोड़ी खा अथी कऽ के एलियै खरहर के एलियै हमरा हमरा लूर सिखबै छै तो हमरा लूर सिखबै छै तो गे ऐ की बुझै छै गे गे माल जाल के खाय के आगे के कोनो ठोर रहे छै नहीं तऽ अच्छा अच्छा अगे माल जाल के ले तो ठट पांच बेर कखो हैं तोहर ठोर छौ ना रुक रुक ओना नहीं हाँ ओना नहीं हेतो एकरा हाँ हाँ तू हमार से दही आ हम हमार से दे छै एना नहीं हेतो हाँ रे मनसा रे तोरा से कुछ नहीं होता अखने अध्याय खत्म कर रहल छै एमा एम्हर सुन हमरा अंगना में एक कोटा खर नहीं लागल रह के चाही माल के थरी में गोबर नहीं रह के चाही घर अंगना जका चिकन रह के चाही बुझले आ जते सुजनी के खोली राखल छौ कल पर नीक जगह ओकरा धो के सुखल रख दी जते काम छौ सब करके नचा के ला ठीक छौ न तऽ अबौ तऽ तोरा भिजलका कम्बल जकाँ नहीं चलियो फेर तऽ जो तोरा से मुरई नहीं उखड़ै छौ मनसा तऽ दम नहीं लगायल कर कियाकि आइ तक तोरा से अलुआ की एकटा सुथनियो नहीं उखड़लो जो दूरे पर बैसल रही हम तऽ चाहै छी कोना मरि जाय ए हम तऽ तै फिराक मे बिना लागल दिमाग छी लगेले जे मारबही ने तऽ चलि जेबै हाथी के गान में जो अपन काज कर आइ काल्हि कहैके जुगे नहि छै कुछो जे कहतै की भेल भाभी की बड़ी की की होतै से कहू पहिले ई जे घंटी काका जे छै हाँ पुतोहुके बियाह कऽ अनलकै आ गाय गसद जकाँ ओकरा पीटै छै माल जाल जकाँ ई नीक बात भेलै दुनू प्राणी मिल कऽ आ से जे कहलियै हन तऽ हमरा घरवलाके 1 लाख गरियेलकै ई बुढ़वा ओ तऽ अपना पसंद से शादी ब्याह केलकै रहए हम अपना बेटा के एते वएह ने हैं आ आब लड़कियों देखै कहाँ छियै- बढ़िया है सुशील लड़की है एकदम काम घर लड़की- के दूरा दरवाजा चमकेने रहे है साफ सुथरा की बढ़िया कहू लड़की बड़ सुंदर छै लड़की सब काम धंधा करे सब कुछ करे छै आ जेकरा मारे पीटे के मन रहै छै बदमाश लोक अंग फरकैत रहै छै से नहि बुझै छथिन एहन लोक छै हमरो बड़ा बुझलियै? ताजुब लगे एते जुल्म ढा रहल है अहाँके बेटी आ पुतोह ताहि पर लए बिखिन बिखिन गारि पढ़लकै हमरा घरवला के हमरा बेटा के गरियेलकै अहाँ किया गारि लेकिन हम जे कहलियै हन किया मारै छथिन ताहि दुआरे ओ मतलब नीक कहैत कहावत नहि है जे हाँ घर झगड़ा झगड़ा से हाँ, भेद भाव अहाँके नीक उल्टे बात हमरे से लड़ाई केलकै हन ई सब गांव घर में रह के की करै छथिन से कहत पहिले कहथुन ग जाके जे ई संस्कार के जे हीन करे है गांव घर में हाँ से भेंट होय तऽ हम कहै छियै किया एहि तरहके बात करते वएह गलत ना बात? से कहू पहिले भेंट हैत तऽ कह हमरा काम छै जाइ छियै ठीक छै, काम जाउ। करै। अब एहन होबाक चाही नहि होबाक चाही हौ हौ घंटी काका सुना सुना हमरा अभिये चुगली काकी मिलल रहे। हाँ। मतलब हमरा कुछ कहै छलै, बुझियो गेल हेबा कि की कहै छलै। हाँ तऽ जरूर कि चुगली केने हेतु। चुगली ने जे उचित है सएह कहलकै हन। रो आइ तक ओ उचित नहि कहलकै ये, ओकर ओकरा लग काजे छै उचित चुगली। अनुचित कुछ बुझाइते ने हन। नहीं, कथी कथी नहि बुझाइ छै रे? हैं? दुनू प्राणी मिल के जे पुतोह के मारे छै निकर छक। अरे छोड़ा, हैं? कहलकै आगू के जनमल टीरी के मारै छै। आगू के जनमल हैं? पाछू के जनमल से नहीं होय है, मतलब कोई ककरो कह सके एना उचित नहीं होय, एना नहीं मरबाक चाही। अच्छा हम पुतोह के मारै छी। हैं, नहीं मारै छ? हैं। ओनाहिते हल्ला है यानी पूरा हम गाँव। अपना बेटा के कनिया के मारै छी। हैं। आ तऽ एकटा कर न, हाँ तोरे गाम पर जाइ छौ, तोरे कनिया के खूब डेगेबो, हैं से करबो ना? बात सम्हार के बज। ए, की बोल बात छ बुझै कथी छ तू? सम्हार के हमरा हमरा ओतऽ करिया किया जेबऽ? नाग नहीं अपना त। घर में कुछ करे हैं? से करे छ। ए, छाड़ा दोसर के ऊपर फुफकार छोड़ियही, बुझली ना? हमरा ऊपर नहीं वएह छौ तू। बात हमहूँ तोरा कहै छियह कि दोसरे पर फुफकार नहीं छोड़, मतलब दोसरा पर नहीं छोड़, अपना घरे में छोड़िह, बुझला? हमरा पर फुफकार छोड़े से नहीं चलता। आ नहीं तऽ की करबी? कथी नहीं, करबै? नहीं, कथी कऽ लेबै तू हमर? आ तू कथी कऽ लेबह? हैं? हैं? कथी कऽ लेबै? समझाबै छै, हम समझ जा, मारबै। नहीं तऽ एक दिन आबि ए, कऽ सब सुन, कोइ, हाँ। हम बियाह कऽ कऽ अनने छी ना, बेटा के बियाह कऽ कऽ पुतोहु के अनने छियै ने रौ, हाँ। हम ओकरा काटि दिए, मारि दिए, एते एगो टुकड़ा बना दिए, ओहिसँ तोरा मतलब भागला कि समाज नहि आदमी के भागला? सबके मतलब रहै, ये एना नहि चलै। कहलकै जे आबै छियै, आबैया देखाबै छियै तोरा। उपदेश दै लए, भागला के तार हम हम कथी लए तोरा फोन करबो? हमरा मोबाइल रहै छै जे हम तोरा फोन करबो, ओतऽ के नहि छै। हमर साउस ससुर तऽ देखलियै रखल टेबुल पर, ताहि दुआरे कहलियै कहि दै छियै। तू तऽ कहै छलही कि जे बड़ सुन्दर छै, बड्ड सुख देतौ घरमे, बड्ड सुख हेतौ। आँय, अपन से नीक छौ ने, अपन घर दुआर नीक छौ ने, हेत कथी हमरा? आँय, ओ मर्दबा बाहर गेलै, कहियो फोनो नहि करतौ, एको बेर नहि कहतौ कि जे हँ हमरा कनियाके दही बतियेबै। आ एतऽ बुढ़बा बुढ़िया भरि दिन नौकर जकाँ खटबै आ ऊपरसँ कूटैए दिन राति हमरा। हँ गे, इएह बुझै छी भाय, भाय कम नहि एबू, रख फोन। हँ मरि जेबू, नहि एबू, जो रख। भाभी। हाँ कहू। प्रणाम। खुश रहू। बाप रे बाप, देखे में एते सुशील लगै छी अहाँ, आँय? आ पुतोहु के एते जे मारपीट करै छियै, ई बात शोभा दे अहाँके? आ देख- अहाँके शोभा दैया किछो से किछो बनने आँय? जाइ छी। केना किछु बाजै? अहाँके केना शोभा दैया? अरे अहाँ देखा गेलियै हम पुतोह के मारै छियै? तऽ देखे नहि छी। हाँ? हमरा कहे कहलक अहाँके अंगूरी भाभी, हमरा कहलक अपन एना बात टेटर है। नहि देखै छी लोग, टेटर दोसर के नहि। दोसर के दामन एते जाइ छी निहारले सुन्दर निहुर के। शरीर लऽ के ओते सुन्दर पुतोह तऽ देखे में अच्छा नीक एगो लगे। बात कहू, हम अपना पुतोह के ससारबे करियै, हम अपना पुतोह के आदि जकाँ थकुचबे करियै, अहाँके किया टीस मारऽ अहाँके की लागल? दिक्कत देलक ओ हाँ? पुतोह? अहाँ कोन होइ छी पूछऽ वाला हमरा संस्कारी से? पुतोह ओहन में रहत, अहाँ मिलबो नहि कोन करत। होइ छी पूछऽ वाला हमरा से? पूछू नहि, समाज में तऽ पूछू नहि अहाँ अहाँके। हमर सास छी कि हमर बेटा छी कि हमरा गाँव के मुखिया छी कि सरपंच छी? सुन सुन, बड बजली। हाँ? गाँव बड समाज के आदमी बजली। छियै, ए, समाज के आदमी छियै। गाँव समाज के मुंह में हक्का साइड ए, कर देबै। चलू, ए, चलू, कहै, नाइथ जाबै चलू, के मिनट में सब चलू। समाज मिल के। ए, कहै छी, जवान कहि देलियै, समाज के जवान समाज के बात करू। जवान समाज के बात करू। आ, अत्याचार तऽ नहि करियौ। अत्याचार, खाली अत्याचार। अत्याचार नहि हमर करियौ अहाँ। पुतोह, हम ओकर साउस, ए। हमरा जे मन है से करब। अहाँके हाँ? देखा सकल, दोसर कोनो के पुतोह के मुँह मारतै हाथ तब? पोता-पोती हमरा ज्ञान नहीं देबऽ वाला यऽ। हमरा नहीं सिखाओ से कहि दै छी। आइ के बाद सुनै लए नहि जाइ छी, सुनू, हम जाइ छी। ए, अंगूरी नीचा करू तऽ चल, तोर के हम चलू। पिछुआरा में घुसर देब। हमरा पिछुआरा अंगूरी घुसेबै? नीचा करू से कहि दै छी। जेल हमरा ढुकबा बीच में देब, नहि बाजू। जेल ढुकबा देब। हमरा तो बुझ जेल, जाओ, हाँ। हमरा, तऽ की ये बुझा कोन के? थाना फौजदारी? ए, छोड़, छोड़। कोन बोहा पोता मुखिया सरपंच? आब हमर के देखियौ, आहा। आब देखियौ हम आबै। कहै छै ने घर में ए, खर्ची ना बहरा पर छोड़ू ने। ठेका। जाओ जाओ, जहाँ जाओ, जाओ। भागा ना तऽ हम बोहे के पोता, हम चैने पर खापर फो। भाइ से कते दिन भऽ गेलै भेंट केला, जाइ छै भेंट कऽ लेबै। अरे बा, सौंसे गाममे नोत देने फिरे। ए ए ए ए ए, सौंसे गाममे नोत देने फिरे छी, हैं? कि बुढ़वा मारैया, बुढ़िया मारैया, हैं? कहाँ केकरो कहलियै ना? केकरो लिखलिया, केकरो लिखलिया, हैं? तो ओहिना लोक हमरा रास्ता पेड़ा में जे छै, हाँ, सब कहैया हैं कि लाज नहि होइ छ पुतोहु के। गे तोरा मारै छियौ हम अखन, तऽ तोरा ससारै छियौ, मारैयो मारबौ तऽ आइ, हैं? आइ तोरा मारबौ। नहि, गोर लागै छी बाबूजी। आ my बापके फोन फोन केने छलियै ने? हमरा सबटा पता छै। नहि केने ए फोन। हमर समदिया तोरा घर के बगले में छै जे सबटा मोबाइल कहै छै, मोबाइल नहि अछि? एहि हाथ से फोन केने छलियै, हैं? नहीं नहीं, हाथ रख, नीचा रख, नीचा रख, नीचा रख, नीचा रख, नहीं नहीं, नीचा रख। हाथ में हम तीली ठोक दे, रख रख, छोड़ दे, छोड़। गोर लगै छै गोर लगै छै हैं गोर लगै छै चल आइ तोरा जिंदगी समाप्त करै छी रुक रुक चल मार चल आइ मार नहीं नहीं बाबूजी छोड़ दो बाबूजी ए हम तऽ कसाई छियौ कसाई हम कसाई छियौ छोड़ि दियौ हैं मन तऽ होइए हमहूँ तोरा छोड़ि दियौ चल मार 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 बाबूजी छोड़ि दियौ छोड़ देते हैं सौंसे गाममे नोत नोत देने अछि न हैं आब पिटबो आब पिटबो ना अखन कहाँ भेलो बाबूजी आ बजा कोन माय के बजबऽ के छौ आ कोन बाप के बजबऽ के छौ बजा जकरा बजबऽ के छौ तकरा बजा माय के फोन कर बाबूजी छोड़ देती ना हैं छोड़ि दियौ हैं? खाइ लए नहि दै छियौ ने हैं? बड़ काज करबै छियौ केहन घरमे बियाह कऽ देलक सबटा हमरा खा हैं? हम तऽ कनिकबे स्वागत केलियौ अहाँ बुढ़िया आबै छौ हँ बुढ़ियाके तऽ बाकी मर दियौ मर दियौ हैं? गे करिया संगे फसल छी हैं? गई ओ ओ करिया ओ हमरा कहत हैं बाबूजी जते मारे के छन मारती ना हैं? भले जान से मार देती लेकिन हमरा पर एते बड़का कलंक नहीं लगा अच्छा सकै अच्छा अगे त करिया तोरा घर में की करे ला एलो जकरा सब चीज पता छै हैं हैं हमरा कहै छला ओ हैं हमरा कहत हिनका शर्म नहीं होइ छनि जे अपना बेटी पुतोह के एहन बात कहै छथिन से गई बेटी कुलक्ष्मी पुतोहमे कोइ अगे फर्क हमरा नहि होइ बेटा के जिंदगी में आबऽ से पहिने कते गुल खिलेने हेबे हमरा नहीं पता है तोरा तऽ देखिए के हम बुझि गेल छलियौ लेकिन करब कथी बेटा के कारण पछता रहल छी बेटा के बेटा के दै छियौ दै छियौ अहिना रह बुझली ना खानाइ पिनाइ तऽ तोरा हम देबौ नहि तू भूखे एहिमे एहिमे टटा का मोला के मरि जो एहन जिंदगी से तऽ मरि जेनाइ बेहतर छै देखै छियै धानके जा खेतमे जन एलै हिनके खोजै छलियनि हमरा हँ हमरा से की काज पड़ि गेल देखियौ इहो तेनाहिते बजै छथिन जा। कक्को तऽ बाजे कऽ गेलन आ इहो तेनाहिते बजै छथिन हम तऽ कहलियै समझदार आदमी छथिन तऽ हिनका किछु कहबनि ना हम बुझलखिन बुढ़बा ने? के छी अपना काज से जाइ छलियै कहू ने की कहऽ चाहै छी कहऽ चाहै छियनि ई जे देखथुन बेटीमे पुतोहुमे किछु अन्तर नहि छै नहि जेहने अपना कोखिसँ बेटी जनमै छै तेहने अपन पुतोहु आबै छै घरमे बेटी भऽ जाइ छै पराया के, के आदमी आ पुतोहु होइ छै अपन ओते आदमी, हमरा ना बुझलखिन? गरुड़ पुराण नहि आ उ सुनाउ, गरुड़ कहऽ की पुराण के चाहै छी से कहऽ कहू। कहऽ चाहै छै तऽ सुनथिन तब ने कि अपने मने गदुल पुराण एना एना करलखिन तऽ भऽ जेतनि ई जे पुतोहु के जे मारै छथिन दुनू प्राणी मिल कऽ से ठीक काम करै छथिन अहाँ हमर बुढ़बो मारै मालिक। छै तऽ बुढ़बो अहाँ के हमर कहलियै ने तऽ मालिक। बुढ़बो लड़लन ने, बुढ़बो अहाँ छथिन, हमर ओ मालिक। लड़थिन। मालिक के की भऽ गेलै अहाँ हमर मालिक संस्कार अहाँ हमर सास छी कि हमर दियादिन छी कि हमर दाइ छी कि दियाद छी की छी सास रहब दर दियादिन हाँ? गांव घर के आदमी छी हमर बुझलियै? मालिक हमरा हमरा एक मालिक। खुर्चा नून दै छी अहाँ के किया नून देब हाँ? अहाँ दै छी हमरा बीच में नहीं बाजल करू हमरा बीच में नहीं बाजल करू औरी नीचा नहीं करब जबरा में हाथ धऽ देब जबरा में के जबरा में त लोक निकाल हमरा बीच में नहीं बाजू हम पुतोह के मारै छियै हमर सा मारै छै अहाँ के टिसिया मारै छै टिसिया मारै छै चुर चुर के टिस हाँ? निकालै छी चुगली बुझलियै गे। चुगली त तू छा गया अगने अगने ढुक ढुक ओकरा पुतोह के ओकरा पुतोह के ओकरा बेटी के फल्ला के पुतोह के ओकरा फलाना बेटी तऽ के। हम नहर लगाउनो बच्चा लोग के दूसरा छलियै तऽ चुगली तऽ तू छला अपने तू छला हमरा घर के मैटर नहीं बाजे नहीं तऽ हम भथिया ससार देबो अपना बुढ़वा जे है ना की ओ बोरा चाचा की और सब बढ़िया बड़ नीक हमहूँ कनि चौक दिस जाइ छलियै अच्छा ई जे है लाली हाँ ओ तऽ की कहियो ओकरा बारे में बाप रे अरे बाप। वो तो पूरा गांव जाने है देखे सुने में एते बढ़िया है तऽ तऽ हम कहलियै संस्कारी परिवार हम कहलियै ओकरो देखही परिवार में गड़बड़ खाली होतै। लगे है आ गाली देतौ छोड़ो ना की ओ जे पुतोह के एते मारपीट करे है तकर जवाब नहि से तऽ हमरो पता है एते सुंदर पुतोह। मिलल रहे घंटी बुढ़वा ओकरा कहलिए हम बाप रे बाप, नहि पूछ तेत मारि मारे तेत मारि मारे है हैं। तऽ बुझ कि जहाँ तऽ हमरा कतऽ टूटते हड्डी पड्डी कुछ नहि बुझे है ओकर कोई टेंशन नहीं कोई टेंशन नहीं रहे आ देखा में एते दिक्कत हो गेल हन ई गलत करे। ओकरा जे टोकलिए हन घंटिया बुढ़वा के हम कहलिए हमरा गाड़ियो देलक हन ओकरा हम बदलो से देबै एक ने एक दिन देखिए ओकरा तू टोकलिए से हमरो गारि तारि दे लगल उ ई ठीक बात होय है मौका ताकि के ना बुढ़वा के हम गर्दने दाबि के मारि देबै देखऽ ना तू ठीक है ई मजाल जे हमरा बेइज्जत कर ओ पूजा के ठाव लागि गेल छै आब आरतीये बाकी छै की तोरा चलते उ चुंगली जे हमरा बेइज्जत करैया ओकरा के कहलकै एकर मतलब उ अंगना में आयल रहल तू चुंगली केने छै हे कतऽ गेल छलियै के रास्ता हमरा कखन आयल रहती रास्ता पर उ बोरा बोहक पोता है से हमरा कहिया कि हमरा एना कह के बात करिए जै गांव के मुखिया सरपंच हमरा लगे एना नहीं कहलक कहियो बोहक पोता पोती हाँ। आ से उ बोरा हमरा एना कह के बतिया छले एकरा एकरा चलते आ उ जे चुंगली मौगी छी से हमरा कहिए बात नहीं करै छियै घर वाला के कहल के चार चार हाथ कूदे हम चार चार हाथ कूदबे करकौआ उ त माथ पर तोरा मुत दितियौ आ करिया जे छौ करिया हमरा रास्ता में कहै छलो छोड़। लगैया करिया ओ, से- छोड़। हाँ। चल छोड़ न, हट न तोरा से किछु ले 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 दाइ, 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 दाइ। हाँ, रुक रुक कर कर करो झगड़ा हो कर कर करो झगड़ा हो कर कर करो झगड़ा हाँ, दाइ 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 दाइ। हट्ठी तोड़ देबो हट्ठी तोड़ देबो सुन ना गे तोरा चलते कोनो हमरा नहीं देखाय हम तोरा संगे किछो करियो कोनो ई जाबे तक गुमकिरबा छौ ई जाबे तक रहतो पूरा गाम में जे छै हाँ अहिना घिनबैत रहतो बुझली ना एहिसँ बढ़िआँ ना बैगन जकाँ मते पका एकरा करिए जा करिए जा करिए जा तोड़ देबो। हाँ, पकड़ ले बुढ़वा। नहीं रहबे नहीं नहीं रहबे जबरदस्ती गामसँ सबसँ राहड़िसँ बाहर छी की भाभी बज जा रहल छी अकेले की अकेले बजैत जेबै आँय बुढ़वाके कहलियै तऽ बुढ़वा लड़लै नहि आ आब देखियौ जे बुढ़िया भेटलै हन आ ललियाके ओकरा जे कहलियै हन तऽ ओ एकटा जाति नहि हमरा बाँकी राखलकै बुझलियै कहै छै हम अहिना मारबै अहिना पिटबै आ जखन पुलिसबा जेलमे लऽ जेतै उठा कऽ तब बुझतै तऽ आब एकरा एतबे बाँकी छै ओकरा माय बापके खबर करियौ आ एकरा बान्हि कऽ लऽ जेतै दुनू प्राणीके तऽ हमहूँ करीबा गेल छलियै बुझलियै ओकर तऽ बुझू कि चले सुबह बढ़िआँ नहि है गेल छलियै ओकरा घर पर आ ओ तऽ बुझू कि सबके बेज्जत कऽ दे है आ सबके गैर बात दै लगे है ककरो टपे नहि दे दूरा दरवाजा पर आब एतबे अथी है जे 10टा समाज मिल कऽ जाओ बुझलियै एक दू गोरा से ओ माने वाला नहि छै आ तहन एकरा कहियौ आ नहि होइया तऽ ओकरा बापके फोन करियौ ओकर बाप जे एतै ने बाप भाय आ तब जे दरोगा पुलिसके बजा कऽ आ डंटा खियौतै तब दुनूके दिमाग ठंडा हाँ हेतै। तखने ओ जे है से ठीक होतै बुझलियै? लाइन पर तखने हेतै जेल जे जेतै कि ने हाँ, जेलक ठीक। खिचड़ी खेतै ने तब बुझतै जे केहन नीक लागै छै ठीक छै, जाउ। बुझलियै देखैत रहो उम्हर देखै छियै उम्हर फटक लगा देने छी जल्दी जल्दी कर सामान सब तो खन ए बुढ़बा जल्दी खन हम देखै छी कोनो आदमी छै तू देख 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 जा कऽ जाइ छियै दाइ से भेंट करबै दाइ दाइ बुच्ची गे बुच्ची ई की भऽ गेलै तोरा गे बुच्ची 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 गे दाइ की भऽ गेलै गे दाइ की भऽ गेलै गे गे तू हमरा छोड़ के नहीं जा सकै छी गे कथी बिगाड़लक हमर बहिन अहाँ सबके की जाने की बिगाड़लक जाओ बहिन के जान से मार देले बाप रे गे उठ रे गे बहिन उठ रे गे गे रक्षाबंधन में राखी बानी के ते गा उठ रे गे नीक नहि था सबके हम सब नहीं के लिए की जाने नीक नहि था सबके पता कोने नहीं के को देलकै हम तो आके फोने करे ला हम सब खेत में छलियै एगो बहिन भाई से बहिन के छीन लेलिए एगो माय के कोई से बेटी के छीन लेलिए आ सबके नीक ने गे दाई उठ रे गे गे कते दिन के बाद तोरा से ले भेंट करे लागा उठ रे।